संत महापुरुष याद दिलाते हैं, सज्जनों आपके आचरण के साथ साथ आपके बच्चे भी बिगड़ेगा। आपका आचरण ठीक है बच्चा भी आपका सुधरेगा। माँ बहन को लीजिए, विवाह के अवसर पर इतना अश्लील गाली देती हैं, नहीं देना चाहिए। अखनी जयकारी कहबे न बोले ल तो 3 वोल्ट पर चुट्टा लगते। अब बाराती आबी जाओ देखो 12 वोल्ट पर चुट्टा लगते, गाड़ी दे कहनो बढ़िया गाड़ी देते। समधी गाड़ी न दै छी सुपारी मांगे छी, हम दादा कुमार हम दादी मांगे छी। समधी गाड़ी न दै छी सुपारी मांगे छी, हमर दादा कुमार हम दादी मांगे छी। समधी गाड़ी नहीं दै छौ, ई नहीं बुझियो गाड़ी दै छी तब की सुपारी मांगे छौ ना, सुपारी होस काम नहीं चलथुन। हमरो दादा कुमारे छे तोरा आसाम, हमें दादी मांगे छियो। दादी दै होलसेलर खोलले छै, ले जाय यहाँ दादी सब ने। जब बड़के लोग दादी मांगते, छोटो छोटो जे बच्चा एक जेरो जाय छै वह गाड़ी सीखते कि नहीं, वह बच्चा बड़ो हो दादी मांगते कि नहीं, खतियान कैंसिल होते रसीद करते रहते एकरो। इसलिए माँ बहनों को चाहिए कि अश्लील गीत गाली नहीं गाना चाहिए, ताकि वह छोटी बच्ची नु गाली सीखे। जहनो माँ तहनो धिया नो हाथों ककड़ी अगारो हाथों बिया होबे। इसलिए संत बतलाते हैं कि माँ बहनों को भी चाहिए बढ़िया गीत गाना चाहिए, झूठ गीत नहीं गाना चाहिए, झूठ आशीर्वाद नहीं देना चाहिए। बात को पकड़िए न, बहुत जगह झूठ बोलती है माँ बहन शादी के अवसर। जखनी लड़का चुमाबे जाय छै की करे छै, स्टीलिया थरिया में पान ले ले छै, गोबरो के दिरी बना के गोबरो के मुठली बना ले छै, तब जाय छै आगू में की गाबै छै, सोने के थाली में हरे हरे पान है, चुमबैल चलल सासू अपान है, चुमबैल चलल सासू अपान है। सोने के थाली में हरे हरे पौन ही चुमाबे चल रहे सासू अपन। दुल्हा जी सूझे छै कि नहीं कि सोना के थरिया छिके कि स्टीलिया थरिया छिके, नहीं झलके छै। ई डायरेक्टे आँखी देखाय झूठ बोलते। जकरा चलले जहिया सोना के थरिया में सोना थरिया लगे गल से धी कर लगे, तोरा जो स्टीलिये थरिया सफड़े छै तो कोन स्टीलिया थरिया में हरे हर पानी, ई नहीं सोने थरिया में आँखी देखी झूठ। इतने तक न यारू पकड़बो बात। आ जितने चुमालब सासू ओतने आशीष है, जितने चुमायब सासू ओतने आशीष है, जीवी हम दुल्हा दुल्हन लाख बरिस है, जीवी हम दुल्हा दुल्हन। आहा, जितने चुमायब सासू उतनी आशीष सही, जीवी हम दुल्हा दुल्हन लाख बरिस। आज तक कोई 1 लाख बरस जीलो छे, पहले ई खतियान उल्टाबो बेसी करते दिए 100 बरस के भीतर हम दुनू के रसीद कटी जाए छे। हे या 110 बरस है, 120 बरस है, 125 बरस जीवी हो, एकटा बात होले 1.5 लाख बरिस तालु यहाँ कत्ते खता खतियान गायब भेजते। इसलिए संत महात्मा कहते हैं कि सच्चा आशीर्वाद देना चाहिए, यह ज्ञान मिलेगा सत्संग में। संतों की वाणी सुनिए, गलत राह को आप पकड़ के पहले से तैयार रहिएगा, आने वाले पीढ़ी में जो बाल बच्चे हैं वही आदत पकड़ लेंगे। इसलिए संत याद करते हैं कि जैसा आपका रहन सहन, जैसा आपका विचार व्यवहार चरित्र है, वह बच्चे के ऊपर भी पड़ेगा। तो आइए हम सुना रहे थे सज्जनों कि द्रौपदी आधी रात में रो रही है और भगवान श्री कृष्ण को याद करती हैं कि तेरे सिवा कौन मेरा कृष्ण कन्हैया, भगवान किनारे से लगा दे मेरी नैया। विपत्ति काल में कोई कोई नारी है जो भगवान का नाम लेते हैं, विपत्ति काल में बेसी करके नाम लेते हैं, मैयो गे बाबू हो, मैयो गे दीदी गई, ये नाम याद करते हैं। लेकिन जो चतुर नारी है वो भगवान को याद करती है, जो हमारे संकट को दूर करेगी।